ये भागलपुर वाली ये भाग गेल ये। ये के है? खोलू ना। कथी कहलियै? हाँ, ये कना के पंखा बड़ स्पीड चली हबे। तऽ तूफान है। ए चलू ना, कते हवा दै है देख लै छी हमहूँ। कैला यै, अहाँके देखला से नहि देखला से कोन जरूरी? कैला एना बजै छियै? चेक कर रहलियै हवा दै है कि नहि दै है, कि बड़ाई करै छी अहाँ? कैला हम बड़ाई करब अहाँ लगिन से? हम अहाँके बात सब बुझै छी, बुझलियै? निकलू तैला से। कैला एना धक्का दै छत टत यै। आँय, बेसी जम्बा लग रही हमरा लग। हम अहाँ लग जमाबे नहि छी। अहाँ कथी करै हमरा घर से पहिने कहू तऽ। थूक फेक आइ लेलियै, थू लू अहाँके दुहारि पर थूक कनी फेक आयब हम। ई सब दिन कते ऐठन की जाने गेलै टोला में भाई, देखा सन के कोई हेबे नहीं करी। इहन के हम आबे देब अपना घरे? हमर पंखा के बिगाड़ देती। हौ हौ हौ, कतऽ जाइ छ पंखा लऽ के? आँय? कतऽ जाइ छ पंखा लऽ के? बेटी ठीक करबे जाइ छी गे। के करा कहै छौ बेटी? हम तोर बेटी छियौ जे? जा जा, छोटकी छी गाय। कुरफुट्टा, दारू पी जाइ छ तऽ अन्हरा जाइ छ। गाय अंधरा अंधरा नहि दिए, ठीक करबे ला जाइ छी, ठीक करबा। ओहि दिन तऽ चलबे करि रहल है ई पंखा। बिगड़ जाले क्या दिन से मौगी मारे क्या जो ना, अपना काम से मतलब रखना। आइ हम मौगी मारे है? चुप तो चला जाते हम काम में, अपना काम हमारे गुरी हो। भक बजर खसुआ कहाँ के, दारू पीबे तऽ नहीं मारतो घर वाली। आइ भने मरल के ठीक बैठ के मार। आया दीदी, कतऽ गेल ग भैया? कोइला कोन काम छौ भैया से से? या दीदी, हमर पंखा बिगड़ गेल ग, भैया के ठीक कर अबै है नै, ओही दुआरे खोजै छी भैया के, कतऽ गेल ग? कथी मिस्त्री है वो? आय कोई फुटा दारू पीली से अपना दिमाग त होशे में नहीं रही के, आ तोर का जना पंखा ठीक कर दै छौ, बिगाड़ दे तो आरो ओहन के झमेला में नहीं पार। कैला ओ तऽ नखरा बतियाइ छी, उ दारू पीने लगा था रही सब चीज के। आ जा है जा, ई कहल के जे हमर पंखा रहे बिगड़ल से ठीक, हम पंखा छलिए रहे। ये आब ओहने अहाँ बहाना मारे, हमर पंखा ई भऽ गेल तऽ उ भऽ गेल तऽ आया चलि गेल। गे माय के। कैला ना चकुआइ छी, हवा तऽ घरे पंखा हाइए नी। हे चुप है, कहाँ का पंखा नहीं, लब के पंखा किनने छी, टेबुल पंखा। तऽ का हम पंखा हम कथी कोचा के धऽ लेलियै? बुझाइ कथी चोरनी है तकन पर लिया। तोरा कहाँ कहै छौ तू धऽ लेला, लेकिन अहिए धऽ के आ हम हवा खाइ छलियै आ आँखि हमरा कनिका लागि गेल ग, कतऽ चलि गेली? तऽ ये बुझाइ हवे में चलि गेल उधिया के, जेकरा के से नखरे बतियाई जाइ छलै भैंसुरे के कहऽ लागि, उहे सरिया देत, खाली बहाने मारऽ ये। ओते वहाँ किया नहि, हमरा तऽ टेंशन भऽ गेल। ई अइले पंखा लगी, तब देखै छी तऽ पंखा कतऽ चलि गेलै। हमरा बुझाइ है उहे चमकी सौतीन के गर्मी बर्दाश्त नहीं होय है, हवा खाइ चलि अबैत रहै है। हमरा नींद लागि गेलै है, उहे ओते पंखा उठा के लऽ गेल। आइ पंखे के हवा नहीं खैतै कि सौतीन के उधिया देबै पंखे में। गई गई गई, ले। कतैया? ले चल ले, आब खाइत रह, मुंह में बांध ले आ घूमित रह भरि टोल, आ बैटरी बांध लिअ पिट्ठी पर। कतिया गई गई, साच में पंखा किन के आनि देलियै? हमरा तऽ विश्वासे नहि होइया। नहीं विश्वास हो ना? विश्वास हो तू केना? ई पंखा कहाँ है इसे? ई तोरा बाव के डंका हो। रे कुरपुता, डंका लंका बाद में करिए, पहले के जोर करी जल्दी। दू भाई धीरज बांध में गे। आई बैटरी- टूट जाता है। चार्ज वाला की बैटरी वाला है? धो ना पहने बर्तन। नहीं धोबे हम बर्तन, बर्तन साथ में मजबा। जे नोचा गेली। भीड़ देना केनका। पर हमरा भीड़ देना केनका। ले जो, चलो जो। देखी तो हमरा बुते नहीं होता है, जो जो ना कहीं लाइन में। त यगति बन छै यगति। अगत्ती नहीं बने छी हम, अब लेबे के लिए किन के तखन जोड़ दू ना। जो न सार बेटी, अपने से जोड़ लिहा, करंट में सट के मर जी है। तो कहल के जे करंट में सट के कल मर जबे, अब गर्मी से हम बच जेबे से कहियो ना, बल्कि अब जल्दी पूजा पाठ के इनका करबै आ तब जोड़बै, बुझलिए? आओ जल्दी जाओ, मुँह कान धो के आओ जल्दी। जोगे सार के बेटी, बाप माता सबके बजा ले, खसियो चढ़ा दिया लव चढ़ा कर, आब कथी करते? एकर कोन गलती? ई तऽ बाप जिंदगी में कहियो तऽ देखने नहीं, तऽ एहने करते की? उहे सौतीन के नजर छलैया, उहे सौतीन होते लग सौतीन गई। काय पंखा हमर? यहाँ केन गेल तोर पंखा? सिखबै छै हमरा सौतीन, कत्ता लागल पंखा? देखू, हमरा ला बेसी मुँह नहीं फाड़लू। हम की जाने गेल तोर पंखा आय? आहे तो ढिला से नहीं काम चला वाला है अहीं आयल छली हमरा घरे नहीं आय तिखिनता गेल तिखिनता गेल रहली हम तो तिखिनता से हमर पंखा गायब है मुठलिया था याद आइलिए यहाँ के पंखा हमरा याद आइला कहाँ कत रखने छियै हम कहाँ रखने छी अहाँ के घर वाला ठीक करवा जाय रहल बा हमर घर के भैया हाँ के तो हमर पंखा तो बिगड़ल न छलियै बिगड़ल छलै कि नहीं छलै हमरा की था दारू के नशा में तऽ छलै ढुलकी रहल ग दारू के नशा में पंखा बुकने छलै हाँ कन्हा पे तो या गई हम तो कहै छलियै यहाँ लऽ के चलि एलियै छमके कोइ फुटा होतै कहूँ बेच उच देने पंखा के बा भैया पकड़ यहाँ संख्या करे रगड़ै छी ठीक करवा गेल ग बिगड़ गेल होता कहाँ छलै बिगड़ल सौतीन चलते छलैया लाइन कटल छल तै पर चले छलैया हम जाइ छी पहिले मर्दबा के खोज कि लखवा वाला ये नहीं भाग गेलियै ये जाइए नीमा हाँ अहूँ भंगिया जाइ छी बा सर हमर घर एहन है कि बिना पंखे के आवाज दे गुई गुई हवा आवे कैसे कुपुटा रे उठ त ये उठ जा उठ न के अखन त भाषण कर छल अखन त नींद पड़ि गेल त एना जा कन्हरे अबै छी पंखा कहाँ है जा पंखा चलै छली घर में से हमर मताई किन देने छल से कहाँ हम क्या करू पंखा मारबो तोहरा अथी मुंह बसका देबौ अरे साल के बेटी रे पंखा रे पंखी कहाँ हम के हमर नाम ठीक है कथी इतने पर रहो या छम की भैया केला लगे चोरी है ओकरा से पूर्वा खाय कर या या निया नया वही छली सो दिन कथा भागि गेल तू हमरा ला झूठ बाजि लेबे ने हम प्रूफ के साथ बाजै छियौ तो भाई घर झगड़ा लगावनी के वाला कर दे रहे आब दही ओकरा मुंह से खाली निकल कथी कैला सब ठीक करै छी या या न कर कर ये कट बटैया आ ये काहे पंखा ई मर्दा के हम नहीं बुझै छियै आइ हो कन्हा पर लऽ के नहीं जाय रहल तू आइ क्या करने का कखनी ढुलकी रहल जखनी क्या बजे हम टाइम देखै छी जहन हमरा मोबाइल कोई रुपया नहीं हम कहीं तू सच बोल ले कि कपर मंडल फाड़ आओ पंखा बिन ओते गर्मी में रहत है देख हमारे बेटी गिर गिर निकाल छोड़ दे आय देख हम थपिया देबो सीधा कपर मंडल फाड़ देब हम हूं पंखा के लागी कुछ भी कर सके छियै का कहि ना करी अरे ने कौन कहै कहलू ने ने मात्रा हां ना होता आइ के जाय रहल पंखा ला के बड़ झूठ बजी लेकिन हाँ। या भौजी हमरा कथी बुझाइ ह बेच देलक हाँ। अच्छा दारू पी ले हम दारू के सही बेच देल के पर फुट्टा पीने है के एकला ढौए नहीं चलैया चप्पल सुना ना चप्पल चप्पल देवाने दादा क्या देखिए ला पंखा छी चप्पल पंखा बिना केना करो ते या या है चप्पल सुनावी ए जो ने अच्छा जाइ छी हम तोरा लग रहबो ने कोई फुट्टा मतार के जाइ छी कभी फेर एगो पंखा कीन दिया आ नैरे में रहबै तोरा संग रहती रे साड़ियो सब बेच दै है दारू पियला टिक्की बना के आइली टिक्की टिक्की बना टिक्की बना के आयल छै भी पटाता है आय तू हमरा मारा चाह कर रही हो हम तो लेने नहीं छिए कोई फुट्टा तू नहीं लेने छै बारू करम तू हमरा बिता दै छै जे से जगह बेचाबी है कुछो नहीं घर में रह दैया हम गर्मी में केना रहबै बिना पंखा के मर जाबै कैला कोनी छी भौजी एकरा छोड़ दू आ चलि जाउ नैहरा चल जबै चमकी कोनो गलत बात नहीं कहे है सब मौगी के सही बात कहे केहू मर्दबा के खाइन देबै सीधे जाइ छी हम रात है गर्मी में बा हमहूँ जाइ छी बेकार चलि एलै दुन के झगड़ा देखिए राज के बेटी पंखा तुले तो हमरे घर रहे थे रे अभी नहीं है फिर लब्बे को लबका पंखा मार कर अर्जुन ना अर्जुन दाम तू ही कर लेने हैं अर्जुन सर मुँह कुपा कर रहा था फिर आके बात कर मार गाड़ सुन ले लेकिन फिरता नहीं होते।